आदमी के जीवन में तीन टा क्षण जन्म, विवाह आ मृत्यु एक बेर मात्रे अबैत अछि आ ताहू में विवाह ई एकटा उत्सव मात्रे नहि भऽ कऽ नया जिंदगी के शुरुआत के रूप में लेल जाइत अछि। ताहिसँ विधि विधान आ धूमधाम के साथ मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम आ माता जानकी जेहने विवाह करऽ चाहैत अछि हरेक हिन्दू धर्मावलम्बी सब। ताहूसँ समेत अहू कारणसँ हैत जनकपुर धाम के उत्कृष्ट विवाह गंतव्य के रूप में विकास करबाक परंपरा के समेत शुरुआत भऽ गेल अछि। एतऽ विवाह केला पर दाम्पत्य भगवान श्रीराम आ माता जानकी के जेका चरित्र, मर्यादा आ कौशल प्राप्त करबाक विश्वास कयल जाइत अछि। जनक जी महाराज के जे समूहगत 4 गो बेटी, 4 गो बेटी के दुल्हन बना कऽ 4 गो बर के बियाह कऽ कऽ आ विदा होए लगलखिन, तो ओहन समय में जनक जी महाराज बेहोश भऽ गेल। बेहोश भेला के बाद में राम जी उठि कऽ हुनका उठा कऽ कहलखिन कि जे सरकार अपने एना की केला कयल जाइ छै। तऽ कहलखिन हमर तऽ कलेजाके टुकड़ा कहियौ, हमर बेटी कहियौ, आब जे कहियौ से हमर सर्वस्वे रहला, हम तऽ जा रहल है। भगवान राम ओहिठाम प्रण कयने छै कि अप्रत्यक्ष रूपमे हम मिथिला छोड़िके कहूँ न जायब, अर्थात ई मणि मंडप छोड़ के हम चारू भाई चारू दुल्हा ई छोड़ के हम कहीं नहीं जायब। अप्रत्यक्ष रूप में लीला हम करब, अप्रत्यक्ष रूप में एक पल भी यहाँ से अलग नहीं होब, से ई मणि मंडप के विशेषता है। ताई के लऽ कऽ एहि मणि मंडप पर एहि बियाह पंचमी के बियाह उत्सव में जे कोई शागिर्द होइत ओहिमे समावेशी होइत उनका लेल उत्तम उत्तम कल्याण सेहो होतै आ बढ़िआँ सेहो होतै आ सीता जकाँ ओहि लड़की संस्कारी बनतै, से हमरा सबके विश्वास है। विवाह के हरेक लोक विधि सिखाबय वाला काम विवाह पंचमी महामहोत्सव से समेत होइत अछि, से बात कहला पर फरक नहि पड़त। प्रत्येक वर्ष लाखों दर्शनालु विवाह देख जनकपुर धाम में जमा होइत छथि। ओहि अवसर में त्रेता युग में भगवान राम आ माता जानकी के वास्तविक विवाह भेल स्थल मानल जाय वाला जनकपुर धाम स्थित मणि मंडप में एहि बेर एक्कहि साथ एक्कहिटा मंच पर 35 जोड़ी युवा युवती के शुभ विवाह संपन्न भेल अछि। कमाल सखिया चारो दुल्हा में बरक कमाल हे सोना आजे सुरतिया देखी ले। सोमदिन अबेर राति धरि 35 जोड़ी युवा युवती के स्वयंवर आ विवाह संपन्न कयल गेल। श्री सीताराम विवाह मणिमंडप विकास समिति के आयोजन आ विश्व हिंदू परिषद के सहकार्य में भेल सामूहिक विवाह कार्यक्रम में एक्कैटा मंच पर 35 जोड़ी के स्वयंवर कयल गेल। हरेक विधि सामूहिक रूप में संपन्न भेल। यद्यपि अलग-अलग बनाओल गेल वेदी में अपन-अपन पुरोहित राखि कऽ अपन-अपन रीति-रिवाज आ परंपरा अनुसार विवाह के विधि सब भेल। दहेज प्रथा के समेत निर्मूल करऽ के उद्देश्य से कयल गेल सामूहिक विवाह में सहभागी मधेश आ पहाड़ तहिना भारत के समेत दुल्हा दुल्ही लोकनि भगवान राम आ माता सीता के विवाह के अवसर में सामूहिक रूप में अपना सबके विवाह भेल में खुशी व्यक्त करैत अछि। अपना सबके विवाह होइ छै जे एक कोई के मतलब एगो गाँव में जानै छै, है ना? सामूहिक विवाह सब कोई जानै छै, मतलब पूरा नेपाल देख रहल छै, है ना? एहि वजह से की होइ छै कि सब एक कोई के मात्रे भऽ रहल छै ना। आइ जे सब कोई समूह के तौर पर होइ छै, है ना? ओहि वजह से बहुत निमन लगै छै देखू में, बहुत खुशी लगै छै। और गार्जियन सबके ई विवाह खास कहबै तऽ पसन्दो नहि पड़ै छै, लेकिन फिर भी गार्जियन के समझेतै बुझेतै तऽ हमरा इच्छा से जरूर अगर समझ सकतै, समझाबैवला होतै तऽ, है ना? ई विवाहमे जे खुशी छै, आइके दिनमे रामके विवाह भेल छै, राम सीताके विवाह भेल छै, तऽ हम अपने आपके बहुत भाग्यशाली समझै छी कि ई विवाहमे हम शामिल भेली। सामूहिक विवाहमा म यहाँनिर जनकपुरमा आएको छु अहिले। अहिले हल्का यसो रमाइलो पनि भइरहेछ, यसो केही पनि भइरहेछ, रमाइलो जस्तो पनि भइरहेछ, त्यही भएर अब यस्तै रमाइलो अब सामूहिक विवाहमा त्यस्तै हो। प्रदेश 2 सरकार टेन्ट पंडाल में 10 लाख आ बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषद 5 लाख सहयोग सहित सरकारी निकाय सबके समेत सहयोग रहल एहि आयोजन में सामूहिक विवाह कार्यक्रम में विवाह करऽवला प्रति जोड़ी के उपहार स्वरूप करीब 1 लाख बराबर के वैवाहिक उपहार सामग्री सब समेत प्रदान कयल गेल। मिथिला में होबयवला विवाह में प्रदान कयल जायवला विभिन्न गरगहना आ उपहार सब प्रदान कयल गेल अछि। उपहार सबके सौजन्य विश्व हिंदू परिषद केने अछि। स्वयंवर सबके एकै ठाम में भेल रहितो वैवाहिक विधि आ पूजा पाठ होबयवला मंडप आ वेदी अलग अलग बना कऽ अपन अपन परंपरा आ रीति रिवाज अनुसार विवाह करऽ के व्यवस्था कयल गेल छल। धरोहर के रूप में ई प्रसिद्ध धरोहर है। ताहि धरोहर पर विवाह पंचमी में जे अखन विवाह होतै तऽ बढ़िआँ होतै, एहि जगहके भी फर्स्ट होतै। आ ई विवाह भेलासँ प्राय जे है से बचिया सबके लोक जे छै दहेज देबऽ से जे पंचायत छै, ओ दहेज सदैव कमी भऽ जेतै अपने आपमे। ताहि लेल हमसब ई लम्बा सोच अनुसार जे छै ई सोचिकऽ आ तब ई सब कार्यक्रम लिए। अखन जे है से 100 बाइ 50 के जे पंडाल बनि रहल अइ, ओहिमे हमसब सामूहिक एकके बाजी सब लड़की या लड़काके बैठाके आ विधिवत अनुसार मिथिलाके अनुसार हमसब स्वयंवर करबेबै। एहिके बाद स्वयंवर भेलाके बादमे एहि साइड हमसब छुट्टा छुट्टी जैसे अलग अलग मड़बा बनबै एक लाइनसँ, जाहिमे एगो दुल्हा एगो दुल्हिन और उनकर जे विधि कपड़ा जे से आ पंडीजी मात्र बैठतनि ओहिमे। सामूहिक विवाह केने जोड़ी मध्य 25 गोटे दुल्हिन के त जनकपुर धाम के 21 गोटे ज्वेलर्स के संचालक सोना के मंगलसूत्र प्रदान क दान केलखिन। जनकपुर धाम के विवाह करऽ वाला एकमात्र पवित्र आ उत्तम स्थल के रूप में प्रचार प्रसार करऽ ऐतिहासिक मणि मंडप के समेत विकास करबाक लेल एहन आयोजन कयल गेल बताओल गेल अछि। प्रदेश सरकार से हमरा सबके 10 लाख के अनुमोदन भेल ग, ओ निर्णय नहीं कऽ देलखिन ओ सब जे 10 लाख रुपया एहिमे जे देल जाय उनका सबके। प्रदेश सरकार से 72 कार्यालय विकास समिति जे है उनका भर से जे है जमीन बनाबऽ में है ना, ई ग्रेनेटर में, स्काईवेटर में है ना, पंच पंटाल में आवे में जे सहयोग होइए से आयल जाए, कहने बिल भरपाई पेश करब, हमहूँ सहयोग करब कहि के 72 के आश्वासन। प्रदेश सरकार भऽ गेल, 72 सरकार भऽ गेल, 72 विकास समिति भऽ गेल, आ बाकी विभिन्न संस्था साहु महाजन एहिठाम के रैथाने साहु महाजन सब छै, उनको सबसे अब दालि चावल अब जे हमरा सबके जिनसी नगदी चलि आए ओहि सहयोग से ई समाधान करब। प्रचार प्रसार करबाक लेल विवाह आगू दुल्हा सबके रथ आ गाड़ी में राखि कऽ बैंड बाजा आ तामझाम के साथ जानकी मंदिर सहित जनकपुर धाम के विभिन्न चौक सब सहित नगर परिक्रमा कराओल गेल छल। आयोजना में करीब 50 लाख खर्च होबाक अनुमान कयल गेल छल, मुदा वास्तविक खर्च विवरण किछु दिन मात्रे यकीन कयल जायत। दाता सब समेत अपना अपना खुशी बहुत सहयोग केने समिति जानकारी देलक अछि। कार्यक्रम में विभिन्न निकाय आ विश्व हिंदू परिषद सहयोग केने छल। 108 जोड़ी के सामूहिक विवाह करेबाक मुख्य लक्ष्य के साथ शुरू भेल कार्यक्रम में एहि वर्ष 50 जोड़ी सामूहिक विवाह करबाक बतौने रहितो 35 जोड़ी मात्रे उपस्थित भेल अछि। उमेर अपुग कानूनी प्रावधान के कारण समेत बहुते जोड़ी विवाह से वंचित भऽ गेल। नेपाल के धनुषा, महोत्तरी, सर्लाही, सप्तरी, मोरंग लगायत विवाह में भारत के समेत किछु जोड़ी सहभागी भेलनि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह आ धीरज कर्ण के सहयोग में पूरन शाह, जनकपुर धाम।